नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना और साथ में छै चुनालाल जी। अखन हम सब सिमरिया घाट एलहुँ हन और सिमरिया घाट से जल लऽ कऽ देवघर जायब और देवघर के सिमरिया घाट से लऽ कऽ देवघर तक के यात्रा अपने लोगन के देखायब। अपने सब ब्लॉग वीडियो के साथ बनल रहू। चुनालाल जी सेहो छै। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम चुनालाल अहाँ सबके गोर लगै छी। अखन हम आयल छी सिमरिया घाट। सिमरिया घाट स्नान करे लए आयल छी आ एतऽ से स्नान कऽ के देवघर के से यात्रा करबै। तऽ सब अहाँ सब हमार चैनल के साथ जुड़ल रहू आ एक पर एक वीडियो बना के अहाँ के ब्लॉग वीडियो जायत अहाँ के बीच, अहाँ सब देखम मनोरंजन लैत रहू। जी हाँ दर्शक बंधु, पूरा जे छै से एक एकटा हम सब ब्लॉग वीडियो कैप्चर करब और बहुत ही आनंद आयत देखऽ में। पूरा रास्ता पेरा हर जगह और पीछे हमर सबके गाड़ी लागल यऽ। हम सब गाड़ी से अखन सिमरिया उतरलू हन आ उतरला के बाद जाकऽ अखन आब स्नान कर ले जेबै और स्नान केला के बाद में जाकऽ नाश्ता पानी हेतै, प्रसाद सब लेल जेतै और ओहिके बाद जाकऽ जे छै से आगे से आगे देखायब। हाँ। और जहाँ जहाँ सब्सक्राइबर सब हेथिन हुनको सबसँ अपने सबके जे छै जरूर मिलायब। हाँ, और खाली अहाँ सब और चैनल के अहाँ साथ सब जुड़ल रहू। और अहाँ सबके बातो करब आ पूरा देवघर के यात्रा, पूरा सिमरिया घाट के यात्रा अपने सबके एकदम करब मस्ती में देखायब और बहुत मजा आयत देखो। बहुते आदमी। दर्शक बंधु, बहुत ही आनंद अबै छै गंगा स्नान कऽ कऽ। और अक्सर हमसब जखन भी काज सब फ्री रहै छी तखन एक बेर जरूर चाहै छी जे गंगा स्नान हमसब करी और गंगा स्नान केलाके बाद शरीर पवित्र भऽ जाइ छै और ओहिके बाद हमसब देवघर जे छै से जेबै एतऽसँ गंगा जल लऽ कऽ। और सुल्तानोगंजसँ बहुत सारा लोक लऽ जाइ छै आ देवोघरसँ लऽ जाइ छै, जिनका जतऽसँ श्रद्धा छै। और हमसब अक्सर गंगा स्नान करै लए अबैत रहै छी और देवघर जाइते रहै छी। काम काज तऽ हमेशा होइते रहतै, लेकिन देवघर जरूर, मतलब देवघर, हाँ देवघर में श्रद्धा एक जुड़ल यऽ। हर हर गंगे जय माँ गंगे। देख लियो अखन पीछा में हम सब गंगा कात में आबि गेल छी और घाट पर में छी और देख लियो कते श्रद्धालु के भीड़ छै। पीछा साइड में देख सकै छी। देख लियो दर्शक बंधु, अहाँ के साक्षात गंगा माँ के दर्शन करबै छी और ई ऊपर राजेंद्र पुल भेलै और इम्हर देख लियो कतेक श्रद्धालु के भीड़ छै और बहुत सारा लोग सब एतऽ अलग अलग जगह से अबै छथिन और जिनका जतऽ श्रद्धा होइ छै जाइ छथिन एतऽसँ देवघर, जिनका मन भेल जहाँ मन भेल हर धाम पर में मन भेल जाइके। तऽ दर्शक बंधु एतऽ एते बेसी। तऽ दर्शक बंधु अखन हम सब जे छै से अखन सिमरिया में स्थित छी और सिमरिया घाट में घाट पर में छी। अखन हम सब स्नान कर लेलहुँ हन। बहुत सारा सब्सक्राइबर सब भी मिलै छथिन। आबू ने अहाँ से इम्हरे आबू ने, इधरे आ जाइए, इधर इम्हरे आबि जाओ जाओ। अखन सब्सक्राइबर सब किछु मिल गेलै हन और चुनालाल जी देखियो कितना फैन सब छा। पीछा में सब्सक्राइबर सब छथिन, अलग अलग जगह से आयल छथिन और चुनालाल जी के साथ में अखन फोटो घिचा रहल छथिन। अहाँ सब देखै छियै कॉमेडी की? चलू बहुत बढ़िया। देखियौ मिथिला मैथिली से कतेक प्रेम करै छथिन सब। और घाट पर पुजारी भी मिल गेलखिन हन और इहो देखै छथिन वीडियो। नीक लगै छै? बड़ नीक लगैया। देख लियौ हर घर में देखै छथिन और कते खुशी के बात छै, हर माता बहिन सब आदमी देखै छथिन घरे घरे और अपन मिथिला मैथिली एनाहिते फेमस होइ जेना भोजपुरी। अहाँ देखै छियै हिनकर वीडियो? कतऽ घर भेलै अपन? दरभंगा एरिया। बुझ लियौ इहो दरभंगा से आयल छथिन अखन मतलब गंगा स्नान करऽ लए और चुनालाल जी के उ सब अखन नहि एला हन, हुनको सबके लऽ कऽ आयब और सबके और सब अखन सब्सक्राइब कहै छै दरभंगा जिला घर है तो कोन बात का डर है। हमर सबके लहेरियासराय में भेल। हाँ, और ओते गाँव सबके बनबै छी। चलू बढ़िया से स्नान करू अहाँ सब और हम सब एतऽ बाय। दर्शक बंधु अखन हम सब जे छै से देवघर के तैयारी में छियै। आबू आबू इम्हरे आबि जाउ, उम्हर कहाँ लऽ कऽ जेबै। और पंडीजी सेहो जे छै से देखै छथिन। देख लियौ पंडीजी कते प्रेमी छथिन, मैथिली के प्रेमी छथिन। देख लियौ चुनालाल के भरि मुँह। कतेटा के बेटा यऽ अहाँके? 9 साल के देखैया चुनालाल। चुनालाल तऽ ओहिसँ ज्यादा छोट छै। चलू एनाहिते छै सब आदमी देखियो मोबाइल में आगा एनाहिते बढ़ू। बंधु अखन हम जा रहल छी स्नान करे के लेल, स्नान करे छी गंगा मैया के दर्शन कऽ कऽ हम तऽ धन्य भऽ गेलहुँ। एतऽ स्नान केलाके बाद पता इंद्र भगवान सेल्फी लऽ रहलखिन। देखियौ उम्हर इंद्र भगवान सेल्फी लऽ रहल छथिन और इंद्र भगवान से अखन चुनालाल जी सेल्फी दिया रहल। एक बार देखियो तो कनी। केहन लागल स्नान कऽ कऽ? बहुत नीक लागल। आब हाँ हाँ गंगा मैया के जल देखियो कतेक ज्यादा दर्शक बंधु भरि गेलै हन। और ई जे देखियो सबसे आश्चर्य के बात, ई जे माटि देखै छी अपने, ई एतऽ से लोक लऽ जाइ छथिन जिनका घर में भगवती छै या कोनो देवता पितर पूजै छथिन, ई निपायल जाइ छै। इएह सब इएह माटि एतऽ से लोक लऽ जाइ छै। हम तऽ गंगा मैया के दर्शन कऽ लेलहुँ, स्नानो कऽ लेलहुँ, आब अहाँके बारी यऽ, आब अहाँ कऽ लिअ। आब अहूँ सब आउ और अहूँ सब एतऽ जे छै से जरूर जे छै। और देख लियौ ओहि पर में कते पुराना ई ब्रिज छै, एहि पर में ट्रेन जा रहलै हन, ऊपर से बस गाड़ी चलै छै आ नीचा से ट्रेन चलै छै। और उम्हर एक नया पुल के भी निर्माण भऽ रहल है ओहि साइड में, बहुत दूर छै एतऽ से। और चुनालाल जी आप तैयार सब हेता और ओहिके बाद गंगाजल हम सब भरबै भरबै और गंगाजल भरला के बाद हम सब जे छै से एतऽ से विदा हेबै देवघर के लेल। तऽ ई स्नान कऽ लेलखिन और हम स्नान करै छी, एहिके बाद गंगाजल एतऽ से भरब और देवघर के लेल रवाना हैब। जय हो गंगा माता। आ दर्शक बंधु जा रहल छी स्नान करऽ लेल और स्नान केलाके बाद में अबै छी और अहाँ सबसँ बात करै छी। आ बहुत ही सौभाग्य के बात है कि आइ हमरा सबके गंगा स्नान करऽ के मौका मिलल और श्रद्धालु के काफी भीड़ छै और गंगा गंगाजल काफी मतलब गंगा के जे में जे जल छै ओ काफी बढ़ि चुकल छै, जाहिके लेल देखियौ घेरावा कयल गेल छै जे एहिसँ आगाँ नहि जाय लए। बहुत सेफ्टी के साथ एतऽ लोक नहाय छै, कियाकि कनिको पैर घुसल तऽ अहाँ गंगा जी में जा सकै छी। वीडियो अबे आए वही कथा मम्मी ना। बहुत ही आनंद आबि रहल यऽ गंगा स्नान करऽ में। हम और चुनालाल डूबि चुकल हन और देख लियौ कतबा कम पानि छै। और पीछे में आदित्य सेहो यऽ, इहो आयल हन गंगा स्नान करै लए। आलोक आलोक कहाँ गए? आलोक हुए यऽ पीछा एहि कात में है। बहुत सेफ्टी के साथ में नहा पड़े छै कियाकि बच्चा सबके कनी खतरा छै। और देख लियौ इहो खूब बच्चा के खूब चुपकै में मोन लगै छै। ई दुनू लड़का हमर भऽ गेल, एक आदित्य और एक आलोक, बहुत शरारती छै। और दुनू देखियौ स्नान कऽ रहल छै आ चुनालाल जी के साथे में छै, देखै छियै। आ चुनालाल जी मस्ती कऽ रहल छै तऽ अपन देख लियौ, देखियौ मस्ती तीनू के भऽ रहल छै। और भऽ गेलै भऽ गेलै भऽ गेलै भऽ गेलै, आब ज्यादा नहि। और हमसब स्नान केलाके बाद आब हमसब रिटर्न हैब, गंगाजल भरब एतऽसँ, गंगाजल भरलाके बादे हमसब जायब। की यौ आगे तकर बाद जायब बाबा दरबार, बाबा से दर्शन करब। आ बाबा से दर्शन भेला के बाद में जे छै कते आनंद आबि रहल छै गंगाजल में, गंगा जी में मन नहीं करे छै एतऽ से जाय। सब आदमी खूब सेल्फी लेलू हन जल में, और सेल्फी लेला के बाद एतऽ से हम चुनालाल सब आदमी एतऽ से निकलब। और सामने हमर पापा जी छथिन और मम्मी पापा सब पूरा परिवार सब आदमी एलू हन गंगा स्नान के लेल। और चुनालाल सेहो या और अन्य कलाकार अखन नहीं छथि, उ एता तऽ हुनको सबसँ अपने सबके दर्शन करब। और देख लिअ जल के काफी, और जल में से निकल के मोने नहीं करे मन कर। और चुनालाल जी उछल रहला हन और हमरा डर लागि रहल हन कि कहीं, हमरा डर लागि रहल यऽ कि कहीं अगर आगू गेलै तऽ बसिया नहि जाय। तें ने पकड़ने छी ताहि दुआरे देख लियौ हाथ के कते कसि कऽ पकड़ने छियै कि जल देखै छियै कते कते बढ़ल छै, आब तऽ बाँस लागल छै आ ई सब जे छै से हटऽ के नामे नहि लै छै। कहाँ गेलै तीनू यौ? नहि निकलि गेलै। हाँ तीनू गेलै। चलू अखन पूजा पाठ हम दुनू गोटे कऽ लेलियै हन और पूजा पाठ के बाद गंगाजल हम सब भरि लेलियै हन और आब रवाना हेतै जेतै। और रवाना होइसँ पहिले किछु नाश्ता पानी भी हेतै और एतुका लोकेशन भी अपने सबके देखायब। दर्शक बंधु अखन हम सब जे छै आब सिमरिया से निकलि चुकलहुँ हन और देवघर के लेल रवाना भऽ गेलहुँ हन। और चुनालाल जी सबसे पीछा में छथि। कहाँ छियै यौ? देख लियौ कते पाछा में चलि गेल छै, सबसे पाछा में देवघर के लेल। जय हनुमान, जय श्री राम, जय जय श्री राम, जय हो, जय हो। बोल बम बोल बम बोल। कहलियौ ने तोरा